आदरणीय दर्शक वृंद नमस्कार। प्राइम टाइम लाइव में स्वागत करै छी। राजश्री जनक विश्वविद्यालय जे प्रदेश 2 के एकेटा विश्वविद्यालय छै, ई विश्वविद्यालय स्थापना के लेल करीब 2 दशक धरि कोनो न कोनो रूप में संघर्ष चललै। 2074 साल में एहि विश्वविद्यालय के सम्बन्धी ऐन सेहो पारित भेलै। एक किसिमसँ कही तऽ संस्थागत भेलै ई विश्वविद्यालय। वास्तवमे अखन के अवस्थामे ई विश्वविद्यालय के केहन किसिमके प्रारूप छै, की कऽ रहल छै तऽ ई विश्वविद्यालय, आइ एहि सन्दर्भमे बातचीत करऽ जा रहल छी। आ स्टूडियोमे बजौने छै राजश्री जनक विश्वविद्यालयके उपकुलपति डॉक्टर भरत झा के। सबसँ पहिले हुनका स्वागत करै छी। डॉक्टर साहब, कार्यक्रममे स्वागत छै अपनेके। धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। वर्तमान अवस्थामे राजश्री जनक विश्वविद्यालय जे प्रदेश 2 के एकेटा विश्वविद्यालय छै, एकर अवस्था केहन छै? ई विश्वविद्यालय अपने के 2074 साल कार्तिक 12 गते आयल, पार्लियामेंट से पास भेल छै। और ठीक है, अहाँ पहिने कहि चुकलियै, एकरा तऽ करीब करीब 24 वर्ष लागल छै, 2 दशक में 24 वर्ष लागल छै एकरा अथीमे आबऽमे। तऽ ताहिके बादमे पार्लियामेंटसँ पास भेलाके बादमे पूस 26 गते हमरा बजा कऽ तात्कालिक प्रधानमंत्री और कहक चाही चांसलर देउबा सरकार, देउबा जे प्रधानमंत्री रहथिन, तऽ ओ हमरा बजा कऽ छोट इंटरव्यू जकाँ बुझल जाओ या जे बुझियौ, हाँ, हमरा कहलनि कि एकटा अहाँके जिम्मेदारी दिन्छु, म एउटा जिम्मेदारी दिन्छु, जिम्मेदारी वहन गरिदिनुहोस्। हमर आंसर रहे कि राष्ट्र अगर कोनो जिम्मेदारी, राष्ट्र यदि कुनै जिम्मेदारी दिन्छ, त्यो जिम्मेदारी वहन गर्नलाई म तयार छु। भयो भयो, बस चिया खाऊ, चिया खाएँ। त्यसपछि 29 गते मेरो एपोइन्टमेन्ट भएको एज ए भाइस चान्सलर, पुस 29 गते। त्यसैले अहिले 2 वर्ष, त्यो हिसाबले हेऱ्यो भने 2 वर्ष त अखन पहुँच नै पहुँचल। अखन 2 वर्ष किछु दिन त हमर बाँकी है कि जहियासँ भाइस चान्सलरके नियुक्ति भेलै ताहि दिनसँ ओहि हिसाबसँ ओहि दिनसँ काउंट भेलै। ओना हमसब कार्तिक 12 गते के एकर स्थापना दिवस, मतलब ई विश्वविद्यालय शैशव अवस्थामे किसिमसँ छै से कहि रहल छी, मतलब शुरुआत के अवस्थामे शुरुआत। तऽ अखनका प्रारूप केहन छै, एकर भौतिक संरचना सब की सब छै, अखन ई विश्वविद्यालय केना के चलि रहल छै? अखन के अवस्थामे अहाँके कनिके काल अथी कनिक हम लऽ जाय चाहै छी। हमर भाइस चांसलरके नियुक्ति भेल तऽ हमरा तऽ नियुक्ति भेल, एकटा पेपर हमरा मात्र देल गेल छल कि अहाँके अपॉइंटमेंट है जे भाइस चांसलर भेल, आओर किछु तऽ नहि छलै, असगरे छलियै। तखन रजिस्ट्रारके नियुक्ति भेलै, एगो प्रशासकके हम नियुक्ति केलहुँ। ताहिके बाद UGC में जाकऽ बजटके लेल कोशिश केलहुँ, हमरा बजट भेटल। 2074 में करीब करीब हमरा 5 करोड़ बजट भेटल छल। हमरा पास टाइम तऽ 4-5 मास रहै। तखन आओर ओकर नियम कानून तऽ सेहो नहि किछु छलै, तऽ अन्तरिम नियम काठमाण्डूमे हमसब बैस कऽ अन्तरिम नियम बनायल गेल। नियम बनेलहुँ, नियमसँ फेर हमर पहिलका सभा भेल। ओ ओहि समयमे प्रधान चांसलर वएह छलाह, प्रधानमंत्री देउबे छलथिन प्रधानमंत्री। सभा भेल, सभाके बाद ओ अन्तरिम नियमो पास भेल हमर और बजट सेहो पास भेल। तखन हम जनकपुर अयलहुँ हँ और जनकपुर अयलाके बादमे अपन अपन कार्यकाल शुरू कहऽ चाही, शुरू हम केलहुँ, शुरू भेलैए। तऽ रहऽ लेल तऽ जगह नहि छलै, कोनो अथियो नहि छलै। कहल गेल छल ओना मुजैलियाके बारेमे कि मुजैलियामे जाकऽ अहाँ सबके जगह भेटत, लेकिन हम मुजैलिया गेलहुँ, हम प्रयास केलहुँ हँ, लेकिन हमरा बुझायल कि नहि, ई हमरा नहि भेटऽवला अइ, ई एहिठाम हमरा स्पेस हमरा लेल नहि अइ। ताहिके बादमे हमसब घर भाड़ा लेलहुँ। अखन जे रामानन्द चौकपर छै वएह घर भाड़ामे लेलहुँ और ओहीमे अखन 3 तल्ला छै बिल्डिंग छै, तऽ एक तलामे वी सी रजिस्ट्रार रहै छी, दोसर मतलब विश्वविद्यालय घर भाड़ामे लऽ कऽ रहि रहल छै। हँ। अपन एकर सम्पत्ति कही या अपन कही भौतिक संरचना बनाबी, जग्गा जमीन कुछो नहि छै। नहि, अखन नहि छै, प्रयासमे छी हमसब। जी, जेना एकर जे जेन किसिमके संघर्ष रहलैए या कही विभिन्न किसिमके दबाव सब उठाओल गेलै, दबाव कयल कयल गेलै कि ई एकटा विश्वविद्यालय जे स्थापना हुए जे मैथिली संस्कृतिके एहि जगह सभ्यताके उजागर करे या ताहि किसिमके एकटा प्राथमिकतामे राखै नहि, तऽ करीब 2 दशक तऽ ई प्रयास तऽ चललै, लेकिन पहिले भौतिक संरचना सब बना ली, एकर अपन जग्गा जमीन भऽ जाए, एक रहऽके ठाउँ एकटा भऽ जाए ने, ताहिके बाद एकरा शुरुआत करी, तऽ एहन किसिमके सोच किया नहि एलै? आब ई तऽ हमरासँ पूछै छी प्रश्न। जी। हम तऽ कहलब जे जे सब जकर जन्मदाता छथिन, ओ जतेक कोइ समयके सांसद छलथिन, महेन्द्र ठाकुरसँ लऽ कऽ विमलेन्द्र निधिजी, रामचंद्र झा, जतेक छलथिन सब तराईके एम्हरके जतेक छलथिन, करीब करीब सब आदमी बहुत बहुत प्रयास केलथिन, बहुत सबके प्रयत्न योगदान केलथिन, छै। योगदान भेलै। तऽ सबके सोच रहनि, जेना हमरा बातचीतसँ पता चलिए कि सोच रहनि कि जखन तऽ अपने के की लगे, मतलब योगदान तऽ छै हुनका सबके कि सब कोई अपन हिसाबसँ संघर्ष केलकै, आवाज उठौलकै कि जे हुअके चाही, होवक चाही। भेलै। हँ, लेकिन पार्लियामेंट भेलै, लेकिन जे किसिमसँ हुअके चाही एकटा व्यवस्थित अपन संरचना हुए नहि, तऽ से नहि भऽ सकलै। विश्वविद्यालयके बात छै, एकटा कोनो कॉलेजके बात नहि छै कि भाड़ा लगा कऽ चला देबै या केकरो घर भाड़ा लऽ कऽ कऽ लेबै, से बात तऽ नहि छै। नहि, ई तऽ विश्वविद्यालय यूनिवर्सिटीके बात छै। यूनिवर्सिटी तऽ अपने खुद एस्टैब्लिश हुअ पड़लै, एकटा नहि कोनो ठाउँमे हुअ पड़लै, एकर भौतिक संरचना ओहन किसिम हुअ पड़लै, तऽ से किया नहि भऽ सकलै? अब दोसरो विश्वविद्यालय सबके इतिहास देखबी तऽ करीब करीब अहिना छै। जेना सबसँ पहिने तऽ पूर्वांचल विश्वविद्यालय आयल छै, दोसर विश्वविद्यालय महेंद्र के बाद पूर्वांचल विश्वविद्यालय आयल छै, तऽ ओ तऽ अखनो तक बीसी कार्यालय से भरेमे छै भरेमे करीब। छै। हँ, ताहिके बाद जंगल पूरा देल गेलैए, तऽ जंगलमे घर तर सब उम्हरके अथीमे सब जंग बनि गेलियै, हुनकर बहुत ज्यादा जमीन देल गेल छै, बनि गेलैए। लेकिन राष्ट्रीय जनक विश्वविद्यालय अखन ओहि फेजमे नहि आयल छै, प्रयासके फेजमे छै, प्रयासरत छी हमसब। और हुनकर सबके कतौ हमरा जगह बुझाइ भेटल होय तेहन कुछो, कोई जगह देने होय या कुछो, जाबत तक सरकार हाथ उपलब्ध करौने होय? हाँ, जाबत तक हाथ में नहीं आता ताबत तक नहीं कहब, लेकिन 2-3 टा जमीन के संबंध में हमसब प्रयत्नरत छी। सरकार की कहि रहल छै? तऽ केंद्र सरकार माथत छै ने? हाँ। तऽ सरकार की कहि रहल छै एहि विषयमे? सरकार पहिले तऽ जगह चाही। हाँ, जगह चाही। तऽ सरकार वास्तविकता ई छै कि अहाँके हमसब जमीन जे छै से अहाँके तऽ जे गुठीके जमीन छै से हमरा भेट सकैए, तऽ गुठीके जमीन की की छै? सरकार कहने अहाँ सब खोजू कि सरकार खोजि कऽ देतै तब काम शुरू कयल जेतै? हमसब अपने प्रयासरत छी जी। ताहिमे 2-3 टा प्लॉट से छै, हमसब प्रयासरत छी। और ओकरा आइयो शायद 1-2 आदमी अमीनमे गेल छथि बुझाबऽके लेल, काल्हि परसू जाकऽ हमसब ओकरा हमसब अंगूठी संस्थानमे जाके अप्लाई मतलब जनकपुरे के अगल बगलमे कतौ खोजि रहल छी? हाँ, एहि जे कतौ रहतै। 3-4 टा प्लॉट छै, ओहिमे हमसब प्रयत्नरत छी। परसू अपने जे कहली हम गोल बाजार तरफ गेल छली, ओ जमीन वहीके लेल देखऽ गेल छली, ओहिठाम एगो प्लॉट सुनयमे आयल कि जमीन छै। मतलब जनकपुर बाहरो भऽ सकै छै, प्रदेश 2 मे कोनो ठाउँ। हमर सोचाइ अइ कि देखल जाओ, हमर सोचाइ अइ कि एकर 8टा जिला छै, तऽ 8 जिलामे 8टा कार्यक्रम है। कोनो ठाम मेडिकल कॉलेज होइ, कोनो ठाम इंजीनियरिंग कॉलेज होइ, कोनो ठाम BSc AG होइ। ई तऽ ब्रांच के बात भेलै। हाँ, नहीं ब्रांच नहीं, तऽ सब आंगिक कैंपस रहते ने। आंगिक कैंपस के बात, मतलब तो विश्वविद्यालय के बात करल छी। विश्वविद्यालय के कैंपस भेलै ने, आंगिक कैंपस विश्वविद्यालय के कैंपस भेलै ने। जेना इंजीनियरिंग हेड ऑफिस के तऽ चाही ने एकटा जमीन। हाँ, तऽ हेड हेड ऑफिस ऑफिस जनकपुरे में रहे से हाँ, विचार। जनकपुरे में रहते, जनकपुरे में रहते से हम आंगिक सोचते। कैंपसक और कतौ कतौ खोलि सकै छी, 8टा जिला में कतौ जी। और कतौ कतौ ने हमरा सबके सोच है कि 8टा जिला छै, 8 जिला में 8टा आंगिक आंगिक कैंपस कैंपस होय। कैंपस होय, और सब में एकटा विशेष विषय होय, बाकी औरो विषय सब हेतै। आब जेना हमसब सभा से हमरा कहमे आब अथी नहीं है, सभा में सभा से हमसब पास केने छी कि महोत्तरी जिला में इंजीनियरिंग कॉलेज अथी ओ पास भऽ चुकल छै, हमसब एजुकेटिव सेहो पास कऽ चुकल छी, और ओकर अध्ययन टोली सेहो गठन भऽ कऽ शायद रिपोर्ट दऽ देलकैए, ओ आगू बढ़ि गेल छै। हँ, आओर ओकरा लेल जमीन जायदाद, जमीन घर जे छै सेहो करीब करीब आगू बढ़ि गेल छै, बढ़ल छै। तऽ ओहिना हम चाहैत छी। जी, तऽ ई एकटा समस्या भेलै कि अपन जमीन नहि छै, ओहिके लेल प्रयास भऽ रहल छै। 2 वर्ष करीब करीब बीत चुकलै, अखन प्रयासमे लागले छियै। सरकारसँ कोनो किसिमके समस्या नहि छै से अपने कहि रहल छी? नहि, सरकारके जे भेलै, हमसब सरकारके हम प्रोसेस जे बुझलियै तऽ प्रोसेस हम केंद्र सरकार जोड़े समन्वय केहन चलि रहल छै अखन? ओना तऽ केंद्र सरकारके माथत छै नहि, लेकिन जखन जगह जमीनके बात अबै छै, कते मतलब सहयोग केना कऽ रहल छै सरकार? अब ओहिमे एना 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 ओकरा देल जाय, देखल जाय कि हमरा बजटके ओते समस्या नहि अइ। बजट हमरा जमीन खोजू, सरकार सहयोग कऽ रहल तैयार छै। तैयार छथि, लेकिन जमीन तकर बाद फेर भौतिक संरचना निर्माण के बात होतै। लेकिन अहाँके थ्रू हम इहो कहऽ चाहै छी कि जमीनो तऽ वास्तवमे विश्वविद्यालयके जमीन तऽ सरकारे दै छै, सरकारेके देबक चाही। आ सरकार सब विश्वविद्यालयके सरकारे दैत एलैए, तऽ सरकारे देब। तखन हमसब प्रयत्नरत छी आ सरकारके अथी कहि रहल छी जे हमरा सबके ई जमीन देल जाय। तऽ हमसब ओहि लेल ओकर 2-4 गो जमीन छै, तकर अपने अहाँके ओ ओकर जमीनके प्लॉटिंग, नक्शा तक्शा एम्हर उम्हर जतेक छै से हमसब सरकारके। अखन सरकार जे उपलब्ध करा रहल छै बजट, तऽ ओ मतलब कैंपस यूनिवर्सिटी चलाबऽके लेल अखन ओ बजट उपलब्ध करा रहल छै मात्रे, कि भौतिक संरचना निर्माण करी या जगह जमीनके बात है, ओ सबके लेल बजट उपलब्ध करा रहल छै? केना छै खास? दुनूके लेल बजट दै छै, खाली खोजला बाँकी छै। बाँकी छै। आब जेना हमर सबके शिक्षक कर्मचारी दुनू छै, ओकर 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 पाइ हमरा ओहिठामसँ अबैए। आओर बाँकी जे यूनिवर्सिटीके खर्च होबऽ चाही तकरो पाइ छै, प्लस निर्माणके शीर्षकमे सेहो पाइ छै। आब ई काज तऽ धीरे धीरे हेतै। नहि, जगह जमीन उपलब्ध करेनाइ, खोजनाइ, ताहिके बाद फेर ओ जे भौतिक संरचना निर्माण केनाइ, ई बहुत दीर्घकालीन काज छै, किछु वर्ष लागि सकैए। आब रहलै कि 2 वर्ष भेलै ऐन एला, ताहिके बाद अध्ययन अध्यापन से शुरू भऽ गेल छै। की की पढ़ाइ होइ छै जे खास सकै? हमसब बुझल जाउ जे हमरा ज्वाइन कयलाके, एज ए वाइस चांसलर join कयलाके बादमे करीब 6-7 मासके बाद हमसब प्रोग्राम शुरू कऽ देलियै। हमर 4टा प्रोग्राम ओहि समयसँ चलि रहल है यूनिवर्सिटीमे। यूनिवर्सिटीके अपन प्रोग्राम भेलै और ओ छै BBA, BCA, BSc CSIT आ BSc MLT, सब टेक्निकल प्रोग्राम हम शुरू केलियै। 4टा प्रोग्राम। अखन 2टा सेमेस्टर चलि रहल, फर्स्ट सेमेस्टर। सब अखन बैचलर मात्रे केने छी? हाँ, फर्स्ट सेमेस्टर आ थर्ड सेमेस्टर दुनू प्रोग्राम हमर चलि रहल है। करीब करीब 200 विद्यार्थी है। पहिने जानकी मंथ हमरा देने छलथिन एकटा बिल्डिंग, अखनो देने छथिन वएह, तऽ ओहिमे करीब 24टा रूम छलै, क्लास ओहिमे चलै छल। एम्हर आबिकऽ हमसब भोला सिंह लायंस क्लब जे छै मिथिला बोर्डिंग स्कूल, ओहिमे ओकरा हमसब भाड़ामे लऽ लेलियै। तऽ अखन हमर सब क्लास ओहिठाम चलि रहल यऽ, ओहिठामसँ ओहिठाम शिफ्ट केलियै, तऽ ओकरा हमसब आंगिक कैंपस बना देलियै भोला सिंह लायंस क्लब वालाके। आ ई हमर सबके एकेडमिक बिल्डिंग भेलै, एकरा हमसब एकेडमिक बिल्डिंगके रूपमे लऽ जाय चाहै छी तत्कालके लेल। हाँ, सरकार जे मतलब जानकी मंथ जे हमरा सबके देलथिन हँ, हुनकर बहुत बहुत कृपा, बहुत कथी कहै छै, हमरा राशि जनक विश्वविद्यालयके लेल बहुत बड़का हुनकर ई हम जब देन मानै छी, कियाकि ओ नहि रहै तऽ बिल्डिंग तऽ हमसब क्लास नहि चला सकै छलियै। जी, अखन ब्रेक लऽ रहल छी दर्शकवृंद। अखन ब्रेक के बाद फेर बातचीत क्रम जारी रहतै। ब्रेक के बाद स्वागत करै छी प्राइम टाइम लाइव में। आ स्टूडियो में छथि डॉक्टर भरत झा, ओ राजश्री जनक विश्वविद्यालय के उपकुलपति छथि। हुनकासँ आइ बातचीत कर रहल छियै जे ई विश्वविद्यालय करीब 2 वर्ष पहिले स्थापना भेलै, ई विश्वविद्यालयके अखनका अवस्था केहन छै। डॉक्टर साहब, एकटा तऽ भौतिक संरचनाके बात भेलै, टाइम लगतै एहिमे, जगह जमीनके बात, ओहिमे समय लगतै। पढ़ाइ शुरू कऽ देने छै, 4टा विषयमे पढ़ाइ सेहो भऽ रहल छै। अखन स्नातकके बात छै, आओर एकरा बढ़ाबऽके कोनो योजना छै? एहिमे 2टा स्नातकके बैचलर लेवलके 2टा आओर प्रोग्राम हमसब चलायब। ओ छै अपनेके BPH, bachelor in public health, और एकटा एहिमे प्रदेश सरकारके सेहो बड़ा रिक्वेस्ट आयल कि अहाँ बी एल एल बी चला दियौ। जी, ई जते जे सब्जेक्ट सब अपने कहलियै ते मतलब अधिकतर टेक्निकल सब्जेक्ट सब छै प्रायः। हँ, ने हँ, हँ। जेना भाषाके बात एलै, जाहि हिसाबसँ ई विश्वविद्यालयके स्थापनाके एहि किसिमसँ कहे शुरुआत भेलै कि अपन ठाम अपन भाषा नहि अपन संस्कृति एकरा बढ़ाबै, एकर विस्तार करे, एकरा बचाबी, ताहिके लेल एहि प्रदेशमे विश्वविद्यालय चाही, से एकटा कतहु ने कतहु ध्येय तऽ रहै ई बातके। तऽ ओहिपर कतेक काज करल छै विश्वविद्यालय कि अपन भाषा या ओहि विषयमे अध्ययन अध्यापन हुए ताहिपर? बहुत बढ़िआँ प्रश्न केलहुँ अहाँ। ई बी पी एच आ बी एल एल बी ई दूटा तऽ आगू बढ़तै। आ बी एल एल बी के बारेमे तऽ कभी 5 इयर्स कोर्स हेतै आ 10+2 के बाद आर्ट्स साइंस कॉमर्स जे पढ़ने सब ओहिमे एडमिशन लऽ सकै छथि। आ ताहिके बाद दूटा हमसब के महीनाके बादमे पी जी प्रोग्राम सेहो एम फिल आओर एम बी ए हमसब चलायब। करीब करीब हमरा सबके फाइनल भऽ चुकल है। जी। तऽ ई आठटा प्रोग्राम अखन हमसब चलाबऽके पथीमे छी। और दोसर प्रश्न जे पूछलियै भाषा और अथीके बारेमे, तऽ भाषा हम हमर सबके एगो सोच ई अइ जे ऑलरेडी पढ़ाइ भऽ रहल छै आर आर कैंपसमे, तऽ मैथिलीके सेंट्रल डिपार्टमेंटे छै। जी। बी ए एम ए बहुत विषय सबमे छै, तऽ ओकरा हम रिपीट नहि करऽ चाहै छी, वएह ओहिठाम कंटिन्यू रहै सएह चाहै छी हम। और एहिठाम जेना अथी के लिए तऽ हमसब एकटा हमरा सबके एकटा ऐनमे देने छथि ई प्राच्य दर्शन, ओकरा अंग्रेजीमे कहै छै ईस्टर्न फिलोसफी। प्राच्य दर्शन, हँ, ओकरा अंग्रेजीमे ट्रांसलेट करबै तऽ होइ छै ईस्टर्न फिलोसफी। तऽ ई तऽ जनकपुर जे भेलै तऽ बहुत फिलोसफीके लेल बहुत बहुत धनी छै, बहुत प्रसिद्ध छै प्राच्य दर्शनमे। तऽ प्राच्य दर्शनमे जेना कहली राजा जनकके, राजा जनक और अष्टावक्रके बीचमे जे बातचीत भेल छै, जकरा महागीता कहै छै। अष्टावक्र ईस्टर्न फिलोसफीमे अपनेके जनकके फिलोसफी एलै, रामायण आबि गेलै, महाभारत आबि गेलै, गीता आबि गेलै, जैन जैन धर्म सेहो आबि गेलैए, जापानीज फिलोसफी सेहो छै, चाइनीजके सेहो सेहो छै, बहुत फिलोसफी छै। तऽ हमसब ओहिपर वर्कआउट कऽ रहल छी कि जब ईस्टर्न फिलोसफी पढ़ेबै तऽ कोन कोन फिलोसफीमे पढ़ल जाय पढ़ायल जाय। नेचुरली हमर अपन मिथिलाके जे छै ओ तऽ एकटा कोर कोर करिकुलम रहबे करतै, ओहिके सङ्गे सङ्गे आओर कोन कोन चीज ओहिमे इन्क्लूड कयल जाय, एहिके बारेमे हमसब एकटा सेमिनार ऑलरेडी कऽ चुकल छी। और हमर सबके आगूमे 2-3 टा सेमिनार आओर करैके उद्देश्य छै। बाहर बाहरसँ सेहो एहि विषयमे जे किछु विद्वत्व लोक छथि आ जनकपुरेमे छथि किछु लोक, हुनका अब एकटा प्रश्न अबैत रहै छै प्रायः कि जेना अपने कहबे के लिए यूनिवर्सिटी जेना ओ करिते छै ई चीज तऽ हमसब किया करू रे, दोसर यूनिवर्सिटी ई चीज करिते छै, ओ पढ़ेबे करै छै तऽ हमसब किया पढ़ाबू। लेकिन एकर तऽ अपन उद्देश्य छै ने राजसी जनक विश्वविद्यालयके, जेना 11टा टोटल विश्वविद्यालय छै नेपालमे, नहि 7टा 4टा प्रतिष्ठान आओर एकेडमिक छै, तऽ एकर अपन अस्तित्व होबऽके चाही। वास्तव एक ई गठन होबऽके, ई स्थापना करऽके एकटा अलग पहिचान तऽ स्थापित होबऽ पड़लै ने। तऽ ओ वास्तवमे ओ अगर पूछल जाय अपनेसँ कि एकर अलग पहिचान की रहतै एहि विश्वविद्यालयके, तऽ की कहबै अपने? देखियौ, हमसब जे देख रहल छी अध्ययन हमर सबके जे कि 2 नम्बर प्रदेशमे खास कऽ सेंट्रल यूनिवर्सिटी छै, लेकिन खास कऽ 2 नम्बर प्रदेशमे जाहिठाम एकरा स्थापना कयल गेलैए टेक्निकल एजुकेशनके बहुत कमी देख रहल छी। हमरा कहल जाउ अपने B S C M L T के कोन एहिठाम छलैए प्रोग्राम? नहि छलैए। बी पी एस के प्रोग्राम छै? नहि छै। हम दोसर प्रोग्राम हमर बी ऑप्टोमेट्री हैत, प्रोग्राम नहि चलि रहल छै एहिमे। मतलब प्रदेश के प्रदेश 2 में जे एजुकेशन के कमी आ ओहिमे जे टेक्निकल एजुकेशन, टेक्निकल एजुकेशन के कमी छलै, ओ चीज फुलफिल कऽ रहल, फुलफिल कर। एक दोसर हम देख रहल छी कि एहिठामसँ अहाँ हरेक साल देखियौ सबसँ ज्यादा विद्यार्थी बाहर 2 नम्बर प्रदेश के जा रहल छै बाहर पढ़ऽके लेल, तऽ कतेक पाइ जा रहल छै से कहियौ, पढ़ू लए जा रहल छै, विदेशो पलायन होइ छै, सब पलायन भऽ रहल छै। तऽ हम हमर सबके उद्देश्य है जे हमसब एहिठाम एजुकेशन दियै, बच्चा सब नून रोटी खा के पढ़ि लै। हम अपने कहब एकटा एग्जाम्पल देब कि जेना हमसब बी पी एस पढ़ाबऽ जा रहल छी तऽ जम्मा हमसब 4 लाखमे पढ़ेबै, 4 वर्षके कोर्स 4 लाखमे पढ़ेबै, जखन कि दोसर ठाम कहीं 16 लाख छै, कहीं 12 लाख छै, 14 लाख से कम कहीं नहि छै। आब जहाँ पैसा घटि जाइ छै तऽ एकटा इहो प्रश्न अबै छै कि कते गुणस्तरीय छै नहि। जेना अपने कहबे केलियै कि अपना हमरा लग इंफ्रास्ट्रक्चर नहि छै, से समस्या सब छै, जमीन नहि छै, घर भाड़ा लगा कऽ मे चला रहल छी, नहि तेहन किसिमके अवस्था छै, भाड़ामे लऽ कऽ कऽ रहल छी। तऽ आब रहलै कि ओहि जे सेवा मतलब सुविधा केहन छै विद्यार्थीके पढ़ऽके लेल, जते चाही, जते जेहन किसिमके वातावरण चाही नहि, ओहन किसिमके हरेक चीज फुलफिल भऽ रहल छै ओहि जगह कि केना छै? कैलाकि अपने कहबे केलियै 16 लाख ठाममे 4 लाख लै छियै। हाँ। तऽ आब रहलै कि क्वालिटी केहन छै ओहि जगह पढ़ाइके? नहि, ओहिमे एना छै कि दोसर विश्वविद्यालय सब जे छथि ओहि विश्वविद्यालय सबके की छै तऽ टीचर सबके सैलरी पूरा अबै छै कि नहि अबै छै, खाली सैलरी अबै छै। लेकिन हमरा राष्ट्रीय जनक विश्वविद्यालय तऽ कथी छै, टोटल नेपाल सरकारके लगानीमा ओहिमे लिखल छै नेपाल सरकारको लगानीमा। तखन हमर सबके जते टीचर हैत और अदर एक्सपेंसेस छै ओ तऽ गवर्नमेंटके बाउंड टू प्रोवाइड, सरकारके दिअ के छै, बाउंड टू प्रोवाइड देबे करता। हमरा सब जहिया हमर नियुक्ति भेल हम अर्थ मंत्रालयमे गेलहुँ तऽ हमर फर्स्ट सेंटेंस सचिव जी इएह कहै छथि, मंत्री जी तो हामी साइन गरेका छौँ कि विश्वविद्यालयलाई हामी फंड दिन्छौँ नि, दिन्छौँ, माग्नुहोस् न, लिनुहोस् न। तऽ ताहिके लेल और हमरा एहनो होइ छै ने, सरकारी विश्वविद्यालय के बात करी या कॉलेज सबके बात करी, चाहे स्कूल के बात करी, सामुदायिक स्कूल के अवस्था देखल जाय अपने, सरकारी तऽ छै, सरकार के दायित्व छै दिअ के नहि, लेकिन दुरावस्था तऽ छै ने। तऽ वएह हम कहि रहल छी, सरकारी छै के मतलब ई नहि कि ओहि जे पढ़ाई के मामलामे कोनो किसिमके कॉम्प्रोमाइज कयल जाय, तऽ से अवस्था सब एखनो रहै छै कि? नहि नहि, से सब नहि, से तेहन नहि, ओहिमे हमसब कॉम्प्रोमाइज करैवला नहि छै। हम अपने टेक्निकल एजुकेशन से आयल आदमी, टीचिंग हॉस्पिटलमे करीब 38 वर्ष तऽ हम काज कऽ के आयल छी। पहिलका बैच MBBS सँ लऽ कऽ 36टा बैच MBBS हम पढ़ा के आयल छी, तऽ क्वालिटी एजुकेशन हमरा मालूम अइ। लेकिन खाली कोनो किसिमके समझौता नहि कयल जाइत, कोनो जेना अखने कहै छी हम लास्ट ईयरमे हमसब करीब करीब 1 करोड़ के सामान सब खरीदलियै खाली विद्यार्थीके लेल, सब इंस्ट्रूमेंट खरीदलियै। टेक्निकल एजुकेशन तऽ और सामान चाही, सामान चाही, लैब के बात हो सके बहुत। फिर अहू साल फेर हम 1 करोड़ पाइ लेने छियै गवर्नमेंटसँ, आ फेर हमसब अथी कऽ के फेर सामान जाइ छी खरीदैके लेल जा रहल छियै, ओहिमे कोनो कॉम्प्रोमाइज नहि हेतै। तखन जखन कि हमरा सैलरी शिक्षकके सैलरी तऽ नहि देबऽ पड़ि रहल अइ, सरकार दै छै सैलरी, और इंस्ट्रूमेंट आदिके पाइ हमरा सरकार दऽ रहल अइ। पैसासँ विद्यार्थीसँ जे कनि पाइ लै छी हमरा तऽ करीब बुझल 30टा विद्यार्थी लेबै, 4टा हमरा 4 लाख लेबै, 1 करोड़ 20 लाख तऽ भेलै ने जी, नहि भेलै? तऽ 10टा हमर प्रोग्राम चलेबै तऽ 10 करीब करीब 8-10 10 करोड़ रुपया तऽ हमरा आबि जाइए सालके जी। ई छात्रवृत्ति के कोटा सब केना छुटल छै? जेना जे गवर्नमेंट के छै, गवर्नमेंट के जे रूल छै टोटली टोटली जे गवर्नमेंट के नियम छै वएह हिसाब से हमसब वएह हमसब फॉलो हमसब वएह कर रहल छी जी। ई समायोजन के बात कयल जाय, जेना किछु दिन पहिलो ई बात खूब उठल रहे कि राष्ट्रीय जनक विश्वविद्यालय में आबद्ध होवला, जेना और विश्वविद्यालय में जे कार्यरत छै प्राध्यापक लोकनि ओ सब आबद्ध होवऽ नहि चाहै छै, कोइ जाय चाहै छै, कोइ जाय नहि चाहै छै, अधिकतर लोक नहि जाय चाहै छै, तेहनो देखल गेलैए, एहन अवस्था सब सृजना भेलैए। तऽ एहिमे अपने की कहबै, केहन छै एखन? ओहिमे देखल जाउ ऐनमे जे व्यवस्था छै, ऐनेमे व्यवस्था छै जी कि बीसी नियुक्ति भएको 90 दिनभित्र विश्वविद्यालयले आह्वान गर्नेछ र त्यसमा यो के अरे आरआर क्याम्पस, सेरा र राजविराज तिनवटै क्याम्पसको शिक्षकहरू, शिक्षक तथा कर्मचारीले मतलब प्रदेश भित्रके आउनलाई अप्लाई अप्लाई गर्नुहुनेछ र आउनेहरूलाई चाहिँ के त समायोजन गरिनेछ र त्यसको उहाँहरूको तलब भत्ता आदिमा कोही कुनै कुनै किसिमको के त कम्प्रोमाइज जे ओतऽ भेटै छलै से आउ सेम पूरा देल जाथे। कते एलै? ऐनेमे लिखल छै। लेकिन हम अयलहुँ ताहिके बाद हमसब आह्वान कऽ देलियै, पेपर सब राष्ट्रीय पत्र पत्रिका जतेक छै सबमे आह्वान केलियै। तऽ हमरा पास आरआर से सिर्फ 11 आदमी आयल छथि, राराबा कॉलेज। हाँ, आ उम्हरसँ हमरा 4 आदमी आयल छथि सिरहासँ, सिरहासँ सप्तरी, सप्तरीसँ एको आदमी नहि आयल। कर्मचारी जम्मा हमरा 7-8 आदमी आयल छथि, 11 4 15, 11 4 15, आ कर्मचारी 7-8 आदमी आयल। तऽ आब किछु लोग इच्छा अपन व्यक्त कर रहल छथि कि हम आबऽ चाहै छी, लेकिन ओहिमे ऐनमे ई व्यवस्था नहि केने छै। ओ वाइस चांसलरके नियुक्तिके 90 दिन भीतर। मतलब तहिया शुरूमे जे आह्वान कयल गेलै छलै, हँ, तही के आधार मानि के जे सब एतै से एलै, अयलै। हँ, आब नहि भऽ सकै। हँ, तखन हुनका सबके पता नहि, अहाँ तऽ हुनके सबसँ एक बेर बजा कऽ पुछियौन कि कथी लए अहाँ सब नहि एलियै। तऽ हमरा जहन पता लागल बाहरसँ कि हुनका सबके होइ छनि कि शायद हमरा सबके रिटायर्ड भेलाके बादमे जे फंड सब अथी भेटै छै, जे टीयू के छै सब भेटै छै, हँ, ओहि अनुसार हमरा सबके नहि रहतै कि एकटा डर, एकटा त्रास होइ छै, ओ किसिमके जे आशंका। जे हमसब 5टा मीटिंग कऽ कऽ 5टा मीटिंग केलहुँ विभिन्न जगह पर, कहलियनि कि नहि एहिमे अहाँ सबके कोनो शंका नहि करऽके चाही, सरकारी नेपाल सरकार को लगानी ओहिमे लिखल छै, अहाँके पाइ भेटत, हमसब देब जहाँसँ हेतै। एज ए वाइस चांसलर हम कहि रहल छी अहाँके पाइ हम देब, अहाँ सब आउ, लेकिन भऽ सकै छै ओ जे समायोजित जे सब भेलै ने, हँ, टीचर लोकनि, तऽ ओ तऽ कोनो विषयके आबि सकै तेना छलै कि केना? हँ, सब जे कि अहाँ सबके अखन जे चलि रहल छै, नहि, चारिटा अपने कहलियै, नहि नहि नहि, कोइ आबि सकै छै? हँ, केओ। तऽ जमा 15 गोटे मात्र आयल। हँ, ओतबे आदमी मात्र आयल, ओ सब आदमी आब वाले अखन जे चला रहल। लेकिन अखन हम अहाँके कहि रहल छी, कतऽसँ आनि रहल छी? अखन हम कहि रहल छी अहाँके वएह चीज। तऽ अखन हमसब करीब करीब 3.5 करोड़ रुपया अखन जे शिक्षक एते शिक्षक जे आयल छथि 11 एते, ओहूमे सँ सब शिक्षकके नहि पाबि सकै छथि, लेकिन जे सब पाबि सकै छथि हुनका लेल हमसब 3.5 करोड़ रुपया राखि देने छियै अलगसँ, हुनके सबके प्रोविडेंट फंड एम्हर उम्हर जतेक होइ छै ताहिके लेल राखि देने छियै। काल्हि रिटायर्ड होता हुनका सबके पाइ देबऽ पड़तै, ओहिके अलगसँ हम अलगसँ व्यवस्था कऽ देलियै। अपनेके याद हैत ओहि समयमे जे जिला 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 सभापति जिला के सब अथी कऽ कऽ एकटा अथी रहै, डिसीजन भेल रहै कि हरेक गाँव पालिकासँ एक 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 लाख रुपया लेबऽके, उठाबऽके, यूनिवर्सिटी खोलऽके लेल, खोलऽके ओहिसँ पहिने, हँ, भेल रहै जिला विकास समिति, जिला विकास समिति केने रहै। तऽ ओहिसँ करीब 2 करोड़ 62 लाख आयल छै ओ पाइ, एज it is हम राखि देलियै, खाली ब्याज हमसब खर्च करबै, ओहो ब्याज कहलियै ओहिमे जमा कऽ दियौ, प्लस 1 करोड़ एखन हमसब दोसर आओर हमरा सबके पाइ जे एहि साल उबरल छल ओ 1 करोड़ राखि देलियै। आ हमर सबके प्लानिंग हरेक साल टीचरके जे सेवा सुविधा दिए के छै ओहिमे कोनो समस्या नहि छै, ओहिमे किछु नहि, खाली आबऽ नहि चाहलकै। लेकिन आब जे कोइ आबऽ चाहै छै ओकरो लेल फेर दरवाजा बंद छै, ओकरा दरवाजा बंद कर बंद छै। आब केना करा हम बंद नहि केने छियै, एहिने बंद एहिने बंद कऽ देने छै, एहिने बंद केने छै। तऽ आब नया नियुक्ति करबै के लेल ओहिके लेल अलग वैकेंसी निकालै पड़तै, केना निकाललियै हम सब लेलियै, समायोजन वाला काम बंद भऽ गेलै, बंद भऽ गेलै। आब नया नियुक्ति हेतै, नया 6-7 हम सब लेलियै, एखन 7-8टा टीचर लेलियै नया नियुक्ति, नया नियुक्ति। जेना एखन हम कहलहुँ ने BSc CSIT के लेलियै, तऽ ओहिमे तऽ इंजीनियर चाही, इंजीनियर सब लेलियै, ओ अपनेके किछु BBA मे लेलियै, BCA चला रहल छियै ओहिमे, ओहिमे टीचर लेलियै, BSc MLT के लेल 4टा टीचर लेलियै। टोटल कते छै टीचर अखन? टोटल करीब करीब बुझियौ ने हमर मिलाकऽ 2525 ओवर छै, 2500 बेसिए छथि। पहिले उम्हरसँ 16 आयल छथि, 8टा 9टा हमसब लेलियै। आ फेर नया सब्जेक्ट खोलऽ अथी हमसब लॉन्च करऽ जा रहल छियै नया प्रोग्राम सब, ओहिके लेल फेर एडवर्टाइज करके अथीमे हमसब तैयार छियै, एडवर्टाइज करबै। आब जेना जेना एग्जाम्पलके BPS के पब्लिक हेल्थ भेलै तऽ ओकर पब्लिक हेल्थके मास्टर डिग्री कयल चाही तऽ ओ एडवर्टाइज करबै, BLLB के लेल एडवर्टाइज करबै। हम ऑलमोस्ट सब तैयार छी भऽ कऽ तैयार छी भेल, आब आगू बढ़बै ताहि फेजमे छी। आब अंत हम दिस सोचि रहल छी, प्रदेश 2 के पहिल विश्वविद्यालय छै नहि, भले केंद्र माथत हुए, एहिमे प्रदेश जेना अपने कहबे के लिए समस्या बहुत गंभीर समस्या तऽ ई भेलै कि अपन संरचना नहि छै, बहुत बड़का समस्या छै नहि, भाड़ामे रहि रहल छै, ओहिमे शॉर्टरमे, ई यावत दुःखके बात छै। एहिमे प्रदेश 2 सरकार की कऽ रहल छै, सहयोग प्रदेश 2 सरकार केहन रहलै? प्रदेश सरकारसँ हम तऽ अयलहुँ तऽ करीब 2टा हमसब सभा केलहुँ तऽ मुख्यमंत्री जीके बजेलियै और मुख्यमंत्री जीके एहनो देखा देलियै कि ओहिमे चांसलर तऽ प्रधानमंत्री छै, प्रो चांसलरमे 2टाके व्यवस्था केने छै, शिक्षा मंत्री जे शिक्षा देखता राष्ट्रके से, आ ताहिके बाद मुख्यमंत्री, मुख्यमंत्री हुनको प्रो चांसलरके रूपमे राखल गेल छै। तऽ हमसब 2टा सभामे बजेलियनि और हमसब सम्पर्कमे छी कि अपने हमरा सबके मदद कयल जाय, हेल्प कयल जाय। शिक्षा मंत्री जीके सेहो हमसब 2-3टा प्रोग्राममे अखनो करीब 15-20 दिन पहिने फेर हम शिक्षा मंत्री जीसँ मुख्यमंत्री जीसँ भेटघाट हमर भेल छल। तऽ हमसब प्रयासरत छी कि अहाँ सब हमरा सबके मदद करू और अहाँके 2 नंबर प्रदेशमे की चाही, कोन टेक्निकल प्रोग्राम अहाँ लाबऽ चाहै छी, कोन कोन तरहके एजुकेशन चाहै छी से हमरा कहू, हम सब ओ प्रोग्राम सब लॉन्च करै लेल तैयार छी। हमर काज पढ़ा देबऽके, मैन पावर तऽ प्रदेश दू सरकार से दायित्व हाँ, लिअ पड़त। अहाँके यूज यूज तऽ प्रदेश सरकार करतै ने, करतै, भले केंद्र माथत हुए। हाँ, केंद्र मापर, लेकिन हम ओ प्रोग्राम सब चला दै छी, शुरू कऽ दै छी। आओर जेना ओहो कहलियै हमरा सबके हरेक जिलामे एक एकटा प्रोग्राम चाही, कहू ने अहाँके कोन ठाम कोन प्रोग्राम चला दिअ। लेकिन ओहिके लेल तऽ आब जेना हम फॉरेस्ट्री चलाबऽ चाहै छी, हमरा तऽ जंगल चाही, बिना जंगल यूज करे तऽ हमसब कहै छियै, जेना मेडिकलमे कहै छलियै कि every patient is a book, medical साइंसमे कहल जाइ छै every patient is a book, तहिना फॉरेस्ट्रीके लेल तऽ every tree is a book, ओकरा तऽ जंगल चाही, विभिन्न किसिमके लकड़ी, तऽ ओ तऽ हमरा अथी करब तऽ ने, फैसिलिटेट कऽ देब तखन ने। तऽ एहि सबमे हमसब प्रयास ई करीब करीब 1-1.5 माससँ एहिमे प्रयत्नरत छी कि B S C A G forestry आओर इंजीनियरिंगके तऽ करीब करीब सेटल भऽ गेल छै, इंजीनियरिंग तऽ हमसब शुरू करबै, अध्ययन भऽ गेलै, रिपोर्ट एतै आओर हमसब आगू बढ़बै। ओहूके लेल करीब करीब पाइ हमसब छुटिया देने छियै, इंजीनियर सबसँ सम्पर्क कऽ कऽ कतेक पाइ चाही तऽ एतेक पाइ चाही, एतेक हेतै, करीब करीब 1 करोड़ पाइ हेतै तऽ सब ओकर इंस्ट्रूमेंट आबि जेतै। आब अन्त अन्त सेहो चिड़ायल छी जे यावत जे आधारभूत से समस्या खेप रहल छै राशि जनक विश्वविद्यालय, ते से कहिया तकमे ई समस्या समाधान भऽ जेतै, कते दिन लगतै? आधारभूत मतलब इएह जमीनके बाद अपन संरचना बने, सेवा सब, ताहिके बाद एकटा ठाँव भऽ जाय अपन, एहिके लेल कते दिन अहाँके एहिके बारेमे दूटा बात कहि रहल छी। अपनेके कार्यकालमे सम्भव छै? हाँ, एहिके बारेमे हम दूटा बात कहि रहल छी। एकटा तऽ छै अगर जमीन भेटैत छै, प्रोवाइड हमरा सबके प्रोवाइड कऽ देल जाइ छै, तऽ सेंट्रल बिल्डिंग बनाबऽके लेल, यानी कि वीसी के ऑफिस बनाबऽके लेल सेंटरके बिल्डिंग जे कहै छी जकरा, ओ यूजीसी पाइ दै छै, सबके देल गेलैए, हमरो सबके भेटतै। आ हमर एकटा सौभाग्य कहू कि हम यूजीसीमे अपने 6 वर्ष काज केने छी, तऽ हमरा ई सब मालूम यऽ, हमरा हम मेम्बर रहि चुकल छी यूजीसी के, यूनिवर्सिटी ग्रांट कमीशनके। तऽ आओर हमर बातो छै भेल तऽ कहलक तपाईँ तऽ सुरु गर्नु न, सुरु गर्नुभयो भने जग्गा लिनु, सुरु गर्नु, त्यो त बनाइदिन्छौँ हामी, पैसा दिन्छौँ हामी। आशा कयल जाय जल्दी। हाँ, भऽ जेतै। आ ताहिके बादमे हमरा पास अखन अहाँके थ्रू कहऽ चाहै छी, पाइके कहाँ केना खर्च करब से हम सोचि रहल छी। अखनो हमरा पास करीब करीब 19 करोड़ रुपया अइ जे हम खर्च करऽ चाहै छी, आ ओ खर्च करऽ चाहि रहल छी। अहाँ जे अहाँके जे सोच, अहाँ जखन हमरा पुछलहुँ हँ कि अगर हमरा जमीन भऽ जाइए, ठाँवे नहि भेटै छै, ओकरा फेंसिंगमे, ओहिठाम बिल्डिंग बनाबऽमे, एहि सबमे खर्च करऽ चाहै छी। जी, बहुत बहुत धन्यवाद। Thank you, अहूँके बहुत बहुत धन्यवाद। दर्शकवृन्द, ओ छलथि डॉक्टर भरत झा, राजश्री जनक विश्वविद्यालय के उपकुलपति। आइ हुनकासँ बातचीत करै छलियै जे ई विश्वविद्यालय 20 वर्ष के विभिन्न संघर्ष के बाद स्थापना भेल छै, लेकिन एखनो मतलब एक किस्म कही तऽ अपन भौतिक संरचना नहि छै ई विश्वविद्यालय, यद्यपि प्रयास जारी छै। व्यस्त, नमस्कार।